घाट मैंने पार उतार दिन हो, जब जाऊंगा मैं तोरे घाट तो पार मोहे उतारी हो। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। भगवान विदा भ गेलथि। भगवान पहुंचे छथि तीर्थराज प्रयाग। भरद्वाज ऋषि बड़ा स्वागत करे छथिन भगवान के। तब प्रभु भरद्वाज पही आए, करत दंडवत मुनि उरलाए। आबि के बड़ा प्रेम पूर्वक दर्शन करे छथि और भरद्वाज जी बड़ा स्वागत करे छथिन भगवान के। भगवान कहलखिन हम कतऽ जाके निवास करी, तो चित्रकूट के रास्ता देखेलखिन। भगवान गंगा जमुना सरस्वती के पार करैत वन के शोभा के दर्शन करैत देखत बन सरसैल सुहाए, वाल्मीकि आश्रम प्रभु आए। वाल्मीकि जी के आश्रम पहुँचे छथि। वाल्मीकि जी सेहो बड़ा स्वागत केलखिन और भगवान जखन हुनका से पूछलखिन हम कतऽ जाके वास करी, तो कहलखिन अपने एक चित्रकूट पर में जाके, चित्रकूट पर्वत पर मंदाकिनी के तट पर कुटिया बना के निवास करू। भगवान के लेल पहले से देवता सब पर्ण कुटी के निर्माण कऽ देलखिन है। और जखन ओहि जंगल के आदिवासी सबके पता चलले जे अयोध्या के राजकुमार राम लक्ष्मण और पुत्र वधु वैदेही एलखिन है, तो हुनकर दर्शन करे ले सब दौड़ गए, अपन अपन काज के छोड़ व्याकुल भऽ कऽ। जेना भगवान मथुरापुरी प्रवेश केलखिन तऽ सब व्याकुल भऽ के एलखिन दर्शन करे ले, तहिना सब आबि कऽ दर्शन करे ले एलखिन है और हाथ जोड़ के भगवान के अभिनंदन केलखिन और कहै छथिन सरकार आइ हमर भाग्य जागि गेल जे आइ अहाँके दर्शन भऽ रहल है। सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम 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 राजा राम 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 राजा राम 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 राजा राम राम राजा राम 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 राजा राम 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 राजा राम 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 राजा राम राम। भगवान के दर्शन करे ल कोल की रात सब सब गोटे एलखिन है। भगवान से कहै छथिन जे अहाँ कनियो डर नहि करब एहि जंगल में, हम सब अहाँके सेवा करे ल तत्पर रहब, जंगल में शिकार खेलेनाइ सिखायब, रक्षा करब आ कनियो चिंता नहि करब। ओ भगत सब कहै छथिन भगवान के, भगवान के मन गदगद छै। हाँ। राम ही राम ही केवल प्रेम पियारा, राम ही केवल प्रेम पियारा, जान ले हो जो जान निहारा, जान ले हो जो जान निहारा। भगवान तो प्रेमक भूखल छै, तो भगवान तो सबके आनंद दे लेलखिन ने। आनंद के केओ एक व्यक्ति समेट के नहीं राखि सकैए, बंद कऽ के नहीं राखि सकैए। आनंद सबक छियै, तऽ केवल आनंद अयोध्या टा मे किया लुटायल जेतै से कहू। आनंद सिंधु छियै, समुद्र छियै, तऽ समुद्र के तऽ सुख सबके भेटबाक चाही। तैं भगवान ओहि वनवासी सबके सुख दऽ रहल छथिन, आनंद पूर्वक भगवान निवास कऽ रहल छथि। आजू कथा के विश्राम दै छियनि। आउ सब गोटे आगू के जे झांकी के कार्यक्रम है आओ तिनकर दर्शन करे, पुनः आरती सब गोटे करब। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। आनंद कंद भगवान की जय हो। अवध बिहारी सरकार की जय हो। श्री सीतारामचंद्र भगवान की जय हो। श्रीमद् वाल्मीकि रामायण महापुराण की जय हो। बाबा सिद्धेश्वरनाथ की जय हो। गौरी शंकर भगवान की जय हो। शिवरात्रि पूजा महामहोत्सव की जय हो। आइ राति में सब गोटे शिवरात्रि के सो उत्सव के दर्शन करे जाय जाय। चारू प्रहर के जे पूजा भगवान के पूजा प्रारंभ छै और वह रूप में शिवरात्रि के व्रत कते गोटे केने छी, कनि हाथ उठाउ तऽ। कोनो घर खाली नहीं छै से ने, एतेक बचत। व्रत करबाक चाही। और शिवरात्रि के व्रत कयलासँ शिवलोक के प्राप्ति होइ छै, देवी भागवत में देलखिन हँ, लेकिन हम सब व्रत नहि करै छी, तैं अहाँ सब खूब व्रत करू। हाँ, चकाचक। हमरा हमर एकटा बहिन फोन केलथि, मैसेज केलथि जे शिवराति के व्रत केना करबाक चाही। मतलब किछु व्यक्ति साँझ तक राति तक लगे करै छथि, किछु व्यक्ति 24 घंटा। तऽ भरि दिनका वाला व्रत के सब केने छी? भरि दिनको वाला में छै कस्टमर ने, आ भरि राति वाला बाप रे एतेक लाज। तऽ हम कहलियनि कि जे दुनू तरहक लोक करै छै, भरि दिनो केलक अपन रातिमे खेलक, और भरि रातिो वाला लोक करैया। तऽ नहि अहाँ केना करै छी से कहू। हम कहलियै हम तऽ करिते नहि छी भाई, हमरा सबके तऽ किछु नहि कयल होइए, साफ नहि नहि कहै छी जे सिलोट पर मे से वाला बात। कहलथि नहि तैयो कहू जे अहाँ की करै छी। हम कहलियै चलू तऽ अहाँ कष्ट भेल जे बहिनके किया 24 घंटा उपवास करा देब। हम कहलियै भरि दिन का। तखन हुनकर मोन संतुष्ट भेल। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय जय श्री राधे। ये रंजित भैया तैयारी छै हो छै बंद करिए। हाँ बाकी छै विधकरी पठबऽ पड़तन की। हाँ दुल्हा सरकार आबि रहल छथि, जिनकर बियाह हेतै रातिमे, सएह आबि रहल छथि। की श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री श्री राम राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, आवाज दियो ना कम से कम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। एक बार 100 गोटे ताली बजा के दुल्हा सरकार का स्वागत करियो।